सबसँ पहिले धन्यवाद घोघड़ियाके लोग। बहुत नीक जगह है घोघड़िया और बहुत नीक लागल हमरा एतऽ जाकऽ। बहुत सारा लोकसँ बातचीत भेल, बहुत सारा चीज सीखै लेल भेटल, बहुत सारा चीज बुझै लेल भेटल। आओर अहाँ सबके सहीमे बहुत बहुत धन्यवाद जे एते दुलार, प्यार आओर आशीर्वाद अहाँ सब हमरा दै छी। मतलब दूर दूरसँ लोक सब भेँट करऽ आयल रहथि, फोटो घिचेला, बातचीत भेलै, बहुत नीक लागल सबसँ भेँट घाँट कऽ कऽ। बहुत सारा भाइ सब आयल रहथि। आओर हम एकटा बात एहिठाम कहऽ चाहब जे सब हमर विरोध करै छी हुनका सबसँ, जे अगर अहाँके हमर बराबरी करैके ने तऽ एहि चीजमे बराबरी करू। अहाँ लेल लोक अहिना प्यार दुलार आशीर्वाद देत, एहिमे बराबरी करू। अगर दुलार प्यार आशीर्वाद अहूँके एना देतथि ने लोक, तहन हम बुझब जे अहूँ किछु मेहनत कऽ रहल छी। सोशल मीडिया पर ककरो गारि पढ़ि कऽ, चारिटा गलत शब्द बाजि कऽ हमरा हिसाबसँ अहाँ कोनो पैघ उपलब्धि हासिल नहि कऽ रहल छी। बाँकी हम फेरसँ कहऽ चाहब धन्यवाद घोघड़िया आओर ओहिठामका सभटा लोक। हम नहि जनै छी जे हम अहाँ सब लए की केलहुँ हेँ, लेकिन अहाँ सब जे हमरा प्यार दुलार आओर आशीर्वाद दऽ रहल छी ओकर कोनो कीमत नहि छै। ओकर मतलब हम शब्दमे कहि नहि सकै छी। इएह कहि सकै छी जे अहिना प्यार दुलार आशीर्वाद दैत रहू, अहिना अपन भायके, अपन दोस्तके, अपन परिवारके सदस्य बुझिकऽ हमरा आगू बढ़बैत रहू। देख सकै छियै रास्ता तक पर ई सब आगू जा जा कऽ घुमि घुमि कऽ अयला हे आओर तहन हमरा सङ्गे फोटो घिचबेला हे ठाढ़ भऽ भऽ कऽ। देख सकै छियै हमहूँ रोडपर गाड़ी लगा देलियै, किएकि हमर आदत अइ अगर हमरा कोइ हाथ दऽ देलक तऽ हम गाड़ी लगा दै छी। आओर हम हमरा रोकने रहै 2 आदमी, लेकिन ठाढ़ भेलहुँ तऽ धीरे धीरे सब बढ़ल गेलखिन। देखियौ वएह धीरे धीरे आबैत गेला आओर फोटो घिचबैत गेला। फेरसँ सबके धन्यवाद।